समझी अहाँ तक चैनल के सब्सक्राइब कए दियो, प्रत्येक वीडियो के कमती में लाइक कए देबो। हाँ, कमेंट करब की। ए समझी अहाँ ए छोड़ ने दा, बड़ी मूर्ख आदमी चला के नाक डाल ले तो दौड़ा बा। बोले लोग बोले छै घर बुढ़िया के पुट झाड़ लगे, एकरो पुट झाड़। हां त झाड़ दे, जते का झाड़ दे। ओकर में कथी फरक रही छै हमरा से कहू। फरक रहे नहीं रहे, बकलेल नाइत मैं के पुट झाड़ देते बोलते छोड़ दे। एहन नीक छै बहुत। कुत्ता काटलक तऽ कुत्तो के धरि लेबही। कहलहुँ जे हम ढाल ए में समझी अहाँ के कथी के टेंशन कुत्ता के- होइया? ए चुप नहीं तो हमरा काट के देखो, हम कुत्ता के काटे छै कि नहीं काटे छै। तऽ मरतै के? कुत्ता मरते। वहाँ गज नहीं रही चाहिए, बुझबे रे धिया पुता के। हट बुझ, हाँ, बेसी नहीं बाजू। हे, कथी यहाँ फट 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 बुझै ना सुझै छै। अब एक भाषण आदमी करै। तब खत्म भए गेल। नहीं आब भेल छै कहू। खतम। अहाँके बेटी हमर बेटी नहि? छियै। तऽ अहाँके बेटा हमर बेटा नहि? हाँ। आ हमर बेटा अहाँके बेटा नहि? हाँ। अहाँके घरवाली हमर घरवाली हँ नहि? नहि, ओ बात नहि। से केना? बाबू गाड़ी लाबो। कथी गाड़ी ला? लाबी नहि तऽ की करबी? गाड़ी जाबे लाबे बड़ा बड़ा सकते। तऽ तेरी गेलै तऽ अहाँ नहि जो हो सकबै, चल हम लगल अपन तकरो उठा खरीद के देबै। उठा के बीच में तऽ हबर हबर करल या के तऽ डाँड़ घाट तोड़ के राखि देलियै। के तोड़ल के? अहाँके बेटी तो अहाँ कते भारी आ हमर बेटी कते भारी? ए, नाप तोल होइ छै। दोनों दुनू के ता कथी लागे हो? गाड़ी लगाबै छियै। कथी कर तोरा गली तोरा तऽ हम नहीं, हम ना ना रे गाड़ी लाबऽ जेबही कि फोन करबी एतऽ? जान बचे तऽ लाख रुपया चल गाड़ी बनल ने। लेकिन ई सब बात नीक छै समझी। केना करबै? अहाँके बेटा नहि बुझैया। बेटा खौ बुझै छै। वएह तोड़ ना हेतै यौ। नहि यौ, अहाँके बेटी तोड़लकै, ई छोटकी छै जे झूठ बजै वाला नहि छै। हँ, छोटकी नहि बजै। एते बातो बुझतो बजते बात आ सही एकटा के कहू बजै तऽ छै। सब दिना जे अहाँ बाबू। जेठकीए के भर देने बाबू रहियै, गो। ओ झूठ बजतै? चल ये लो गाड़ी, ले, ले, ले। पकड़ो एकरा, पकड़ो एकरा। चल चल चल। जाओ। अहाँ पैसा तऽ के कहै बात छियै केना आबै छौ? पैसा तू नहीं तब हॉस्पिटल ना, में ना, ना। मैं के मरते है अपना दे बने भात है, मर जबी गे, मर जबी गे, मर जबी। दुश्मन सब जान तोर प्राण ला के छोड़ तो मैं जान प्राण ले ले ना। केना भेलै? मैं टुगर बने थे। ठीके छै यौ। ई मैं टुगर बने थे, कोना गेले मोटकी? हे चला ना ओठ। गे जगर पे भी खा के तारे तारे पसैर गेल छी र सोयाबीन जकाँ पानि में दै छै फूलै छी, तोरा देखा दै छियौ। हे हाँ। समझी। हाँ। अखनी तऽ एकटा टूटल है, ककर ककर टूटत आ की की है तऽ एकर ठेकान अहाँ नहि शनि यऽ। ग्रह जकाँ कथी ला हमरा परिवार के देखियौ तऽ कपार हम पर लागल? भविष्य नहीं बुझै छियै यौ। ई जब कपार तक पर उ चिड़ै नुंगा छोड़ा रहत ना हाँ। यह सब है। तऽ एकटा काम करू, हाँ। हॉस्पिटल जाइ छै हाँ। जेना तेना ठीक हमरो हेतै। जा पड़तै। अहाँके नहि जा पड़तै। है आब तऽ नहि यौ, आब ओकरो से कॉल जोड़ के माफी मांगे छियै। ओकरा कहियो हम करा के समधिन के छोड़ि देबै यौ। बिना दुखे रहते हमरा। रह ना। ए कथी करै छै एहिठिना? कथी करै छै एहिठिना बैठ कऽ? बैठल छी। कथी लए बैठल छी? बाबू कहाँ छै? अंगना में छै। केकर बाबू? हमर बाबू। तोरा बाबू से कोन लेना देना छै? हमर बाप कतऽ छै? हमर बाप अहूँ के बाप। एहिठिना कथी मरन जकाँ तू बैठ कऽ की करै छी? ई के उठे छै? तोर बाप के नौकरी के गछना छै? गोबर देखी तऽ कते हगना छै बाप। बुढ़िया के डाँड़ घर तोड़ देले। कहिटा बैठल छी? जल्दी गोबर उठा, गोबर उठा, गोबर उठा, जल्दी गोबर उठा। बैठल बैठल ये खा के तू ये तरे तर तरे तर चतरि गेल हिसाब बुझै छी। तोरा तऽ हम दशा करबो से रह। बाबू, बाबू गो। गोबर उठा, बहू के सेव करा के ना लबकी क शरदुआ दशा जे एक दिन करतो न तब बुझबी, ओना थोड़ी बुझबी तू। बुझलियै सब? बाबू। केना करबै? बाबू। हे तेरी के कतऽ छौ दिया? कोनो गप करै छै रे पाइ? कोन गप करै छी? की गप जोन करऽ जते पड़तै। बुढ़िया गप करते रहबी तहिना ई मसोमात बनि कऽ घुरल फिरै छै, तहिना तोरा मसोमात। ओकरा घुमा देबै जे करऽ पड़ै। ई लागि गेल छौ बुढ़िया के। हाँ। मारतौ जान तू बा बेटी मिल कऽ। दादा की की कर कहतै जे आ कहि गेलै से आ कह। ठीक है तऽ टूटल कहै नहि छै। 65,000 टका लागि गेलै। 65,000 आ तब कहलकै यार पैसा के व्यवस्था कर। हाँ, तेरी के। समझी। चलू ओतऽ से बेच कऽ लाबै छी, की करबै राखि कऽ? एक सराय सबमे बात- दिनिये नहि रहतै बाकी तऽ छै एक सराय करै ला पैसा तऽ कुरकुर भेल चलि जाइ। जेतै ने हो, डाँड़ तोड़ल छै कि ओहिना की कहब तऽ की टूटि करबै गेल छै। डगर कटका एक कट्ठा एक सराय एतै तब ने कहबै टूटि गेल छै कि जुटि ये गेल बात छै। ओहो ठीके डगर कहलक। कटका एक कट्ठा बेचऽ पड़त। हे तेरी के भाला, ओहि पर कथी ने अहाँके गड़ल ये? वजन कर लै। अहींके बेटी 15 कट्ठा बेचबै, अगला बेचबै। बाबू। अहींके बेटी ने केलक। बाबू। से तऽ केलकै तऽ हम कहाँ पर होते। लावल ये नीक खातिर न, न तऽ ई सब घर नहि आबऽ दैत रहै। एकटा काम करू ने। लेकिन ई काम कोनो नीक बात छै? आइ ओकरा डाँड़ तोड़लकै। के कल तोरा डाँड़ तोड़तौ, कोनो परसू ठीक छै। हमरा डाँड़ तोड़तै। कनियो वजन के नहि छै। भाई कुछो। ओकरा टूटले तऽ हमरो ने टूटि गेलै, बाते ने बुझै है से हम की कहबै हो। करबो तू और ना बाहर ले जा पड़ते कि केना करब? हमे मैटू घर आ तू विधवा नहि भेली ने तऽ कहने बात रहियै। ठीके कहै छै। हँ यो है छै ने दू गो पढ़ल छै। अखनी कोनो बूढ़ भेल छै आब जे अखनी जे ए, हमर बाप के उमर अखनी कते छै? कते छै अखनी? कते भेल है तऽ वएह 45 46 के। बाप कते चिकना आबैत रहै छौ ई से कर। देखियौ आब कहू चलू, नीक पैसा के हम बात कुछो ने बजबा। जेबो पैसा लगा। जो ना गो जो। चलू ना, अहीं के उठबऽ पड़त, पैसा छाप अहीं के दिअ पड़त। हे तेरी कमी छै भगवान दने, उठू ने यो, अखन यो हम तैयार छी। ओते हेतै सब तरी वाली के चलि जइयै। कुर्ता ओते छ। सब तरी वाली ओते छै, कुर्ता तुर्ता केन फेर गेलो। खाय ले ओकरा भात खा देने की। पैसा छै 500 टका के लिए खाओ। समझी सत्तर के किलो खातिर छै। कुछो करऽ पड़तै, कुछो बेचऽ पड़तै, अहाँ टेंशन नहि लिअ, एखन तऽ कुछ नहि देबै हम। चलू। चलू। ओना कतऽ चलि जाइए? चलू, ई कतऽ जाइ छौ? हे तऽ हम जेबै ने तऽ तोरे बुता हेतऽ। एकटा मार एकटा सम्हार, बेटी खून केना पुरै छै, तू जाइ छी मलहम पट्टी लगबै लए। ना, चलू समधी दुआरे पर चलू। हे मलहम पट्टी लगबै लए। 65,000 न लगल। हँ। आ 5 लाख के एकटा से तऽ पोखरि एकटा कोन पर छै एकटा ओकरा बेच। टुकड़ी बेच लेतै तऽ 8 लाख दै छै। ओना ई सीधा उंगली से घी नहि निकाले देतू, 1 लाख बुढ़िए में लग जाए। नहि तऽ निवेदन दए देबै हम। 4 लाख निवेदन निवेदन दए देबै। भरला के बाद में तऽ सब तोरे हेतू, से तऽ बुझै छी, लेकिन उ बात बुझे तब अखनी ने। सहजे नहि देतै निवेदन। तेरी का निवेदन कथी लए देबै डॉक्टर पर? चलू ने, हम अपन काम करबै। डॉक्टर मे देबै निवेदन, सुनिए करबा आब तकरा हम बाबू हमहूँ जेबो। नहि। तब हम कथी करबै एहिठिना? हम जाइ छियै पैसा लए कऽ, समधि के लए कऽ जेबै। हमरा जे पड़तै कनि ओतऽ बुझलह, टका तऽ हम संगमे नहि लाबने छी, तऽ वएह जगहे पर ने देतह तऽ नहि राखबह तऽ हम बेच कऽ हम ने ने आबै छियै, दुनू गोरे जाइ छियै आ तुरते घुमबै, टको भला ओरिया ले छै, नहि हेतै डगलो। कतकोटा काम भेल छै घर अंगना के। करो ने, अपनो से करबह की? ओ सब तरी वाली ओतै छै, बुढ़िया करै छलै, ओ बुढ़ियो ओतै छै। मरि जेतै बुढ़िया, हमर धन रहतै सब इलबा बिलबा भए जेतै। ई मोटकी आर खा कऽ मरनाइ बनि जेतै एहिठिना। आब खा लिहऽ हमरा गे मोटकी। बाप जिंदगी में कहियो गोबर पात नहीं छै। दादा जिंदगी में पाथर पड़तौ, बाप जिंदगी। आय मर्दबा, तू एहन केना के भए गेलै? फेर कहै छी तू एहन केना के भेल? तू केना के एहन भेली? मायके डाँड़ तोड़ि देली। ए साउस के दुनिया संसार में कोई डाँड़ तोड़लकै? नाम रेकर तू कायम कए देलही। रामचंद्रा के पुतोह डाँड़ तोड़ि देलकै बुढ़िया के। हम डाँट तोड़ देलियै? अपने मने तोड़ देलियै। हमरा बाबू के उजा के सार या के छिया सब बहुते रंग के बात कहैत रहे बाबू साहब। बाप सब काम ए गप नहि कर तू, काम कर, काम कर। कुटी सानी फला चिल्ला के करतै? जते काम बुढ़िया करै छलै ने, ओते काम तोरा करऽ पड़तौ, तोरा करऽ पड़तौ। मेजबान यौ। चलि एलियै ओतऽ हॉस्पिटल सँ? ओतऽ से गाड़ी आबै वाला नहि छलै, बोला रास्ता कनि उठी काटि देने छलै कि आब धिया पुता सबके ककर काम छै। गाड़ी वाला कहलकै एहिठाम से गाड़ी नहि जेतऽ। गाड़ी से हमरा कोन काम छै? हँ, तऽ ओहिठाम से उठा के लाबऽ पड़तै। के एलै से? मैया एलै ने। डिस्चार्ज कए देलकै? नहि केलकै भरना नहि। हॉस्पिटल मे? चलि एलै, चलि एलै लए कऽ, गाड़ी वाला लए कऽ चलि एलै। ए छोड़ि दियौ गोबर तो, गोबर छोड़ि दऽ, छोड़ि दऽ गोबर, चलाउ तऽ ओतऽ पहिले ओतऽ। पूरी नहि तोड़ि देलियै ने तोरा? ई कोन गोरा बाप जलम पाथरा छली? ला तऽ मुंगरा रे, ला तऽ तोड़ि। रुका मेजबान यौ, मेजबान। एना पाथै छै? मेजबान यौ। झगड़ा करे ला सिखबऽ पड़ै छै। मेजबान ई हलवान एते मंदिर टा के गल्फर काँय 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 करैत रहै छी से सिखबऽ पड़ै गोबरो छै। दाइ के गोबरो नहि छखन की भेलै? ए राख ने, ई राख ने नीक से पाथ। उड़ा के ने हाथ धो, हाथ धो, चल ओतऽ। कतऽ जेतै उ? आ काम ओकर बाप करतै? माय के टैक ला पड़तै हे, ने। बेसी हमरा लए हीरो पने नहि करू, मूड हमर चेंज छै, हम भैया के जात ले कहू तऽ हमे छियै, हमे लाबबै। हम तऽ कहै छियै एकरा ले कथी करबै, गोबर पर देबै एकरा? गोबर पाते, दुआर खड़ते, कुटी लगेतै। हम तऽ कहै छियै मैया के उठा के लाबऽ दियौ। दियौ ओकरा फेरसँ। गोबर पातब। एकर तऽ छोड़ि दे गोबर तोबर पाथे ले, कथी ले उचकै छी? बुढ़िया छै ओतऽ, गाड़ी नहि आबै वाला छै, कोई उठबैयो वाला रहतै तब ने। आगो भैया, तू ककरो भैया छी तऽ हमरो भैया छी, तू किया तऽ नहीं? कह तऽ हम तोरा किछो कहलियो दाइ गे? कहियो हमरा कहियो। मार लगे, तू नहीं बचाली। तऽ हम रियो उठनी मार नहि बचातियो, हम कोन दिना नहि बचबै छौ। चल, पहिले बुढ़िया के उठा के लाबै चल। एहिठिना बैठल रहबै तब हेतै? खबर पठेने छी अंगना यौ। एते जेतौ नहि तोरा। एते घमंडी घमंडी और चल मागे चल। जकरा जन्मेला रहै छै तकरा डायरेक्ट रहै छै। ओहि चंडालवी के दया छै। हे तोरी। भितरी चंडाल छै तकरा बाप, सुन, सुन। ध्यान है के दाइ, तू कथी ले देखै छी ने तऽ केना भेल छै, देखै छी ने? चल। ये ले, ये ले, नीचे पकड़। कथी नीचे करैत रही, करैत रही कथी? गोबर पात। बार बार लोले झाड़ि देबो तोरा। छोड़ दे मेजबान, हम मारे छी कथी ले? आब हुनका काम सामान पकड़, आबो नीचे सोझ हो कनि। नीचे पकड़। सोझ हो कनि, साइ साइ के अपनो पर भर दही। गोबर धीरे धीरे ला दे, धीरे धीरे। डर कहलकै घर की? बैठा देबो मारि के तोरा लूल कए के घर बैठा हम नहीं आब छोड़ दम आब छोड़ू ने मना ना ओए पाछू आब ठीक कते भए लगल अच्छा ते और बुढ़िया के जान ला आ लेतै उ एकदम डरे ने सोच करै छै तऽ हम की करबै लगल छै कुगरू में चोट चलो ने एकरे से छाप लगबेलियै खट्ठा दए कऽ बान्हबै सोच कर जी नमस्कार नमस्कार शुरू से लए कऽ अंत तक देखबै तकर बाद सबके दिमागमे चलि जायत एहि एपिसोडके की कहानी छै की मतलब छै पूरा समझमे एतै ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै खूब बढ़िआँ तरहसँ देखबै और प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ, फुलचोभी के प्यार में धोखा कभी भी देखे ले नहीं छोड़ब, हम कह देली। चल लाइक हमर बनै छै दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से, फुलचोभी के तरफ से। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।